भाभी, अकेले गेल छलियै घास लाबऽ लागी? नहि बौआ, असगरिते नहि गेल छलियै, राधिको गेल छलै तऽ ओ खेत चलि गेलै, हम चलि एली घर। अहाँ कतऽ गेल छलियै बौआ? भौजी, हम अहीँके घरे गेल छलियै सुप्पा लाबऽ के लागी। ए, हमर साउस या हमर ननैद घरेमे छलै बौआ? हँ भौजी, घरही छलऽ आ कहलियै ती अहाँके घरमे से मंगलसूत्र हेरा गेल हँ। हँ बौआ, हमर सोनाके मंगलसूत्र रहै ने, से ओछाइने तरमे से केना लऽ लेलकै। ये भौजी, ई काम ने दोसर कोइ नहि कयने होइत, हमरा बुझाइ अब कि अहाँके बुढ़िए चोरेने होइत। क्या ने गेलियै बौआ, के चोरेने है नहि चोरेने हमरा था नहि है। की सही है कथी गलत है से बात तऽ भगवाने जनैत होते, हम की जानऽ गेलियै। बाप रे बाप, देखै छियै केकरो केकरो सोना जे हरायल है तऽ मुंह धुआं सन के केने रहै है। आयो भुंटी, अहाँ हमरा देख के ऐंठे फाटै छियै कैला? गै, हम तोरा कहै छी से तोरा लगै हौ? भगवान हमरा मुंह देने है तऽ हम बाजो नहि सकै छियै? भुंटी, अहाँके बजे लागी नहि रोकना छी, लेकिन हम कई दिन से देखै छी, जब हम अंगना आबै छी तब अहाँ ताना मारैत रहै छी हमरा। हाँ गै, तोरा कोनो बात कुछो कहि देहौ तऽ भरि दे भकभका के लगे हो। आइ गे, कथी है बैठ के बक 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 कैले छी? जो घर में भात बनोगे। गै, एकटा हमही छियौ घर में खाना पकवला, से हमरा अबै छी कह लागी, हमरा पे तऽ नहि होतो कैल, जो ओतऽ से। आइ गै, तू एगो भनसो भात नहि करे सकै छी, खाली घर में बैठ के खाइल होतू तोरा? कैला हल्ला करै छी, छोड़ि ने दू, भाते तऽ बनबै के है, हम बना दै छी। हाँ तऽ बनेबे तऽ जो ने, कला मूर्ति नहि ठाढ़ छै। ओते जाइ छी। गे बेटी, हम तोरा जे डांटे छियौ एहि बात के दुख नहीं मानिहे गे। हम तोरा नहीं कहै छियौ गे, हम ओहि मौगी के ने फेंक फेंक के कहै छियौ ओहू से काम करतै। गई माय, हम तोरा मन के बात बुझै छलियौ, ओहि दुआरे ने तोरो हम कहि देलियौ। ले गई माय, हम बाहर से घुमि के आबै छियौ। जो बेटी जो, जल्दी चल अइहे। काका, बोलबो नहि करी छ, कथी भेल? कथी कहियौ बौआ, बड़ टेंशनमे छी। आब बैस, बतियाइ छी कनिटा। काका, हमरा बुझाय ह ती भाभी के सोना हेरा गेलै ने, ओहि के टेंशन में रहे छ तू। केना तो हमर मनक बात बुझि गेली पोठिया? ठीके वही के टेंशन है हमरा। काका, हम तोरा घरे गेल छलियै ने तऽ हमरा गुड़िया कहलक कि भाभी के सोना हेरा गेलै। जे सोना हेरायल नहीं है। नहीं नहीं। अहाँ वो हमरे बुढ़िया है बेच लेने। आइयो काका, चोरा के सोना बेच लेलको काके? ई तऽ बड़का बात भऽ गेल। हाँ, एही बात के लऽ कऽ टेंशन में रहै छी। आइयो काका, तू सब बात बुझबे करी छ तऽ काकी के तू कुछो नहीं कैल? की कहियो रे, निमनो बात कहै छियै ने तऽ ठोंठे लऽ कऽ दौड़ै छै, बुझाइ छै चिबा जेतै हमरा। की करू हम से कह? हौ काका, हम कथी कहै छियह कि आब तोरा भूते घर के गार्जियन नहीं समरे ह तऽ कनी दिन के लागी भैया के बोला ला ना। धौ, कथी बोलाउ ओकरा हम? ओ तऽ आओर निकम्मा है। ओ जे ढौआ तौआ पठेतै तऽ ओकर मतारी कैला सोना बेचतै? कोनो कर्मक नहीं। काका, तऽ आब तू कथी करबह? रे पोठिया। हाँ, कह ना। एकटा काम तो कर ना। कह देबो ने तू। ई सोना ककरा हाथे बेचने है बुढ़िया, से केहुना कऽ के पता लगो ना। ओ जे पता लागि जेतौ, हम पुतोहुके जे दऽ देबै, तब हमर टेंशन दूर भऽ जेतै। काका, हम तोला में बुझै छियै आ जेने हमरा पता चलती ने तऽ हम तोरा कहि देबो। पोठिया, तो केहुना कऽ के पता लगो, बुझले? हमरा कर्जा काढ़ऽ पड़तै तैयो सापट पैंचा लेबऽ पड़तै, केहुना कऽ के ओ सोना जे हम कनियाके दऽ देबै ने तऽ हमर टेंशन दूर भऽ जेतै। होतै काका, तऽ हम तोरा कहबो। होत। हम अभी जाइ छी, कहिया काम है। जाओ जाओ जाओ, हमहूँ जाइ छी। हाँ यौ, बोलू ना। मम्मी सब बाहरे गेल है, हम साइड में आबि कऽ गप करै छियै। ए, रातिमे बात नहि हैत, बरू मैसेजमे गप करब तब हैत। ए मम्मी सुतल रहे हमरा साइडे में, त हम के ये भाभियो सुतल रहे साइडे वाला घर में, कहूँ उ बुझते नहीं तो चमचिकनी उड़ा देते बात के। केकरा से बात करे है? कहीं छोरा मर्दबा से तो नहीं बतियाए है? हे भगवान, माय के कहबै तऽ हमरा बात पर विश्वासे नहीं करते, उल्टे हमरे दूगो बात सुना देते। कथी करू, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे है। लू राखू फोन, पहिने काम कऽ लिअ तब हमरा से बात करब। पठिया रे पठिया। हाँ। कथी करै छी घरमे रे? सुतल छलिए घर में, बोल न कथी भेलो से? सुन न पठिया, तोरा घरमे जोरन हाव कनी दही पौरऽ के छलैया। गे राधिका, राति में हमर भैंसी लगबे नहीं केले, ओहि दुआरे दहिए नहीं पौरलिए। रे पठिया, बिजली भाभी घरे जइयै, ओकरा घरे होते दही पौरने? गे राधिका, हम कोई नहीं जो, भाभी सब तो अपने आइ काल्हि देखै छी बहुते टेंशन में रही। से तऽ सहिए में देखै छियै, जहिया से मंगलसूत्र हरा गेलै तहिया से बिजली भाभी दिने दिने लटले जाइ है टेंशन से। गे राधिका, हेरायल का है? ओकर साउस नहीं चोरा के ही बेच लेने मंगलसूत्र। आँय, चोरा के ही मंगलसूत्र बेच लेने? बुढ़िया कथी करऽ पर लागल है रे? हाँ गे, गे सही में ही बेच लेने। केहन है रे उ बुढ़िया राक्षसनी, अपन पुतोह के खुशी नहीं देख सके है। हमरा जी का पुतोह जे रहती ना तो बुढ़िया के ठोंट पकड़ के दाबि देती। हम बिजलिए भाभी से छोड़ देने है। हम भाभी के कही छलिए कि अहीं के बुढ़िया पर शंखा जाए अब, लेकिन तो उहे बात तो सही निकलली कि नहीं? रे तोरा के कहलको ई बात? गे राधिका, काका छलिए भेटल ना तो हमरा कॉल किया। अच्छा ले पोठिया, हम जाइ छी, हमर दूध के देखऽ पड़तै। रीति तो देबो कर तू, आब नहीं तो कथी कहियो हम? की करू नहि करू, केना कऽ हम कनियाके कहियै जे तोहर साउस साउस लऽ लेने मंगलसूत्र, आ नहि कहै छै तैयो नहि होइ छै। जे होतै से होतै, कहिए दै छियै एक बेर कनियाके जे तोहर साउस चोरा लेने आ बेच। कनिया, कनिया, ए बाबू, आ खुश रहू, खुश रहू, खुश रहू। की की हाल खबर है? ठीक है। कनिया, कनिया, देख के आलो। भैया। मुँह तकै छै कि पानि तानि आनि के देबो, कुर्सी देबो पैसा ला। ए बौआ, अइले तो एगो बाजी खबरो तबरो नहीं कैलिया। एहिमे खबर करे के कोन बात है? अपन घर है, ओहिना चलि एलै तऽ की भऽ गेल? तो बैठे उठे ला दहो ना भाई के, तो कथी मुंह तकले छ तखन से तू? हम एतऽ बैठने एलियै, हम अपन बहिन के मंगलसूत्र दै लए आयल छियै। भैया, ई तो हमर मंगलसूत्र है, घरे से चोरी भ गेल छले ग। हाँ, ई तोरे मंगलसूत्र हो और घरे में से चोरी भेलै सेहो हमरा मालूम है। शिवा बौआ, ई मंगलसूत्र तोरा कतऽ भेटलो आ केना भेटलो? देखलियै, मंगलसूत्र भाइये के दऽ देले आ अहाँ सब मिलके हमरा फंसबी छली। बाबू, ई मंगलसूत्र कोई आदमी इनरजीत नाम के आदमी के हाथे ही बेचने छलै और इनरजीत हमरा गांव के महिला के हाथे बेचलकै। ओकर बाद ई देखलियै तऽ हम पहचानि गेलियै, ई तऽ हमरा बहिन के मंगलसूत्र है। फेन मंगलसूत्र के जे कीमत होइ से ओहि महिला के दऽ कऽ आ तब ई मंगलसूत्र खरीद कऽ हम फेर एतऽ एलियै। और देखियौ बाबू, चोर बजे है जोर से, माइये जे है से इनरजीत के हाथे जे है से ई बेचने छलैया, ई चीज हमरा मालूम है। तब टोल पड़ोस के आदमी सब कहै छलै तोहर मंगलसूत्र घर से चोरी भेल हो ना, तोहर सौसे लेना होत, लेकिन हम विश्वास नहीं करे छलियै। हम टेंशन में तो डूबि गेल छलियै, हमर माय के आखिरी निशानी हरा गेल। नहीं बहिन, नहीं कान तू, तोरा आँखि में आंसू हम नहीं देखा चाहे छियौ और हम इहो जानै छियै कि बुढ़िया तोरा के कते दुख तकलीफ देहो, ताहि दुआरे तू ये नहीं रह, अखनी के अखनी चल हमर संगे।